एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु मांगै ला एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु पाबै ला एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। स्वामी ला मंगै छी बाबा रोज रोजगार यौ, स्वामी ला मंगै छी बाबा रोज रोजगार यौ, हम अपना ला मांगै छी बाबा सोलहो सिंगार यौ, हम अपना ला मांगै छी बाबा सोलहो सिंगार यौ। सबेरे उठ कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सबेरे उठ कऽ एलहुँ बाबा। हो भोलेनाथ, जय हो, जय। दीदी। हाँ। आइ शिवरात्रि छै, अहिनका पता छै ने? सही बात। और हम सहल छलै हँ। हाँ। ताहि दुआरे कहली जाइ छी बाबा के दरबार, बाबा के पूजा पाठ कर लेबै, हुनकर दर्शन कर लेबै। अरे छैहे। मन के सुकून कनि मिलत। सुकून की, अरे भोले बाबा के तऽ देल ई मांग के सेनुर चमकि रहल यऽ की तऽ भोले बाबा के व्रत नहि करबै तऽ और किनकर व्रत करबै? कियाकि मुराद जे पूरा इएह करै छथिन ने। जय हो बाबा, जय हो। आ आ दीदी, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, जय बाबा, जय हो बाबा भोलेनाथ। आनन्दे रहबैया बम भोला के दरबार, हम आनन्दे रहबैया, हम आनन्दे रहबैया बम भोला के दरबार, हम आनन्दे रहबैया। कथिला मंगै छी अनधन लक्ष्मी, कथिला मंगै छी पूत हर हर, कथिला मंगै छी अनधन लक्ष्मी, कथिला मंगै छी पूत, कथिला मंगै छी निर्मल काया, कथिला मंगै छी निर्मल काया, देखला स्वरूप हमरा नन्दे रहबैयो, हम आनन्दे रहबैयो बम भोला के दरबार में आनन्दे रहबैयो। दान करैला अनधन लक्ष्मी, कर्म करैला पूत हर हर, दान करैला अनधन लक्ष्मी, कर्म करैला पूत, भजन करैला निर्मल काया, भजन करैला निर्मल काया, देखैला स्वरूप हम आनन्दे रहबैयो, हम आनन्दे रहबैयो बम भोला के दरबार, हम आनन्दे रहबैयो। हे बाबा भोलेनाथ, हमर तऽ बस अहाँ से एतने विनती यऽ कि हमर घरवाला के रोजी रोजगार लगल रहे, कियाकि हम ठहरलो गरीब एक मजदूर किसान के पत्नी, और हम बस एतबे चाहे छी कि हमर घरवाला के रोजी रोजगार लगल रहे। बाबा भोलेनाथ, जय हो, जय भोलेनाथ की जय, जय हो बाबा। कते आनंद आबै छै पूजा करे में। अभी आइ महाशिवरात्रि के दिन। हाँ। लागै छै जेनाकि सारी दुनिया के खुशी मिल गेल। सही बात। मंदिर आबै से मन के आनंद, सुख, शांति मिलै छै, है ना? हम्म। बाबा के ताहि महिमा दुआरे भी अपरम्पार छै। सही बात कहलखिन। चलो की कते नीक लगले ना पूजा पाठ आनंद करे में। मिलल कि मन के एकदम मन तऽ करे है कि रोज सुबह अयती लेकिन हमरा की तऽ मन करू? करैया घर नहीं जाओ अते पर पैसा रह जा अहाँ हरिये तऽ अहाँ तऽ काज पर गेल छलियै ने फिर अहाँ एतऽ कोना चुनेलाल बौआ की भेल आब वैसे भी आइ शिवरात्रि के दिन छै आ एना अहाँके मन उदास और बनाते भी अगर बाबा भोलेनाथ के अहाँके दर्शन करे के छला तऽ अंदर अयती ना हाँ लेकिन अहाँ बाहर में छी एना बैठल और वो हम मुँह कान लटका कऽ किया कोनो बात की अगर कोनो बात ये तऽ बाजू हमर मन घबरा रहल हँ केना नहि मुँह उदास कऽ कऽ हम बैसल रहू केना नहि बैसू की भेल अरे जहाँ पे हम काम करै छलहुँ वहाँ पर से काम हमर छूटि गेल काम छूटि गेल हाँ ई की कहै छी यौ अहाँके काम छूटि गेल केहन बात अहाँ कहि रहल छी अरे हम बाबा भोलेनाथ के आइ व्रत केने छी हिनकर पूजा पाठ करे आयल छलहुँ मंदिर और बाबा भोलेनाथ हमरा साथे एते बड़का अन्याय नहि करथिन हाय महाशिवरात्रि के दिन में हमरा ऊपर एते बड़का संकट नहि देथिन अहाँके काज केना छूटि सकै है अरे केना ने काज छूटत केना नहि छूटत अरे जाहि फैक्ट्री में काज करे छलहुँ ओहि फैक्ट्री में एहन मशीन लागि गेलै कि सैकड़ों मजदूर के काज छूटि गेलै ओहिमे अब ओ अकेला मशीन उ सबटा काम काज कर रहल है अरे सही बात कहि रहल हन बौआ कनिया अरे आब तऽ एगो एगो मशीन एहन आबि गेलैया कि दस दस आदमी के अकेले काम करै छै तऽ केना ने गरीब आदमी के बेरोजगार होतै आँय? लेकिन दीदी अगर एना काम काज छूट गेलै हमर घर वाला काम काज नहीं करथिन तऽ फिर हमर घर परिवार कोना चलतै उएह तऽ हमरा चिंता भऽ रहल यऽ कि अकेले कमाइ छलहुँ उएह से घर परिवार सब चलै छै अब ओहो काज छूटि गेल तऽ आब हमर परिवार केना चलतै घर परिवार केना चलतै नून तेल केना खेबै अरे बौआ ओ भी आइ के दिन अहाँ एना निराश नहीं हो निराश नहीं हो कनिया भोले बाबा पर ध्यान लगाओ सब कष्ट वएह हरथिन की कियाकि हरथिन? तीन लोक के स्वामी छथिन आ जरूर अपन भक्त के पुकार सुनै छथिन एना निराश नहीं होय दे दीदी हम तऽ हिनकर पूजा बहुत आस्था और श्रद्धा से करै छी हमरा हिनका ऊपर पूरा विश्वास यऽ हमरा पूरा विश्वास यऽ कि जरूर कोनो न कोनो रास्ता निकालथिन जरूर कोनो कोई रास्ता निकालथिन चलू चलू आब। घर चलै छी चलू जाइ छी हम दीदी ठीक छै चलै छी फेर मिलब बुझियौ आइ शिवरात्रि के दिन कते खुशी से ई बेचारी पूजा करे ला आयल छलखिन आ से बेचारी के मन एना उदास भऽ गेलै हे बाबा एहि बेचारी के कोई न कोई रास्ता जरूर देखेबै हे महादेव तोर महिमा अपरम्पार है जोगिंदर बाबू हाँ मालिक पाइ लेलियै से ध्यान यऽ ने मालिक हम छः महीना में लौटा देबन छओ महीनाके बात करै छियै तऽ एक साल भऽ गेल से 3 लाख रुपया भऽ गेल अहाँके मालिक छः महीना के समय और देथुन ने एगो लोन अप्लाई के लिए हन अगर मिल जेते लोन बैंक से तो वह पैसा हिनका दऽ देबन हम से सब नहि जानी टाइम लेने छलियै तना हमरा चाही रुपैआ दऽ देब मालिक हम परसू देबै तहन तऽ भऽ जायत अहाँके 1.5 लाख मालिक गोर लागै छियनि ठीक छै बादमे बात करब राखै छी की भेल कनिया बाजू मालिक कहले हिनका से कुछ काज छलन हँ कोन काज यऽ बाजू ने देखथुन हम कोनो रोजगार खोले ला चाहै छी ओहिके खातिर पूँजीके खातिर हमरा 10,000 रुपया कर्ज चाही ककर कन्या भेलियै अहाँ जी चुनालाल जी के ओ चुनालाल जी के हाँ हुनकरे कन्या छियै तऽ ओ कमाइ धमाइ नहि छै से देखथुन मालिक जे कंपनी में काम करे छलन हुनका ओहि कंपनी से काम छूटि गेलन हाँ बेरोजगार छथिन ताहि दुआरे सोचलियै हन हिनका से किछु पाइ कर्ज लऽ कऽ आ हमरा सिलाइ कटाइ अबै है तऽ अपन सिलाइ कटै लए मशीन लऽ लू ताहि देखियौ दुआरे पैसा दौथ ने 10,000 कर्ज एहिना अहाँके देनाइ कोनो भारी गप नहि छै हमरा विश्वास नहि यऽ अहाँ पर नहि मालिक एहन नहि कहथुन हम हिनकर पैसा लौटा देबन लौटा देबन हिनकर पैसा एनाहितेमे हम कते लगेने छी से टाइम टेबुल नहि दैत रहैए हम दऽ देबन जएह टाइम कहथिन वएह टाइम पर दऽ देबन ई खाली कते दिनके समय दै छथिन हम बड़ से बड़ समय देब अहाँके एक महीना से ज्यादे नहि देब अहाँके समय एक महीना अच्छा कोई बात नहीं लौटा देबन हिनकर पैसा बस अखन दऽ देथुन 10,000 रुपया देनाइ कोनो अथी नहि छै दै छियै तऽ लेनाइयो हम जानै छी मालूम यऽ ने केना ब्याज चलै छै केना 4 रुपए ब्याज चलै छै 4 रुपये हँ लेकिन ब्याज तऽ 3.5 रुपये लै छै अच्छा कोई बात नहीं एक महीना में दऽ देब दऽ दो ओहिसँ हम कम नहि लेब ठीक छै देखियौ एक गोरा देलकै हन ने, इएह पाइ हम अहाँके दऽ रहल छी। कते छनि 10,000? हँ 10,000 ये। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद मालिक, चलै छी। ठीक छै ठीक छै। चलू बहिन, की इहो एगो बहिन के ग्राहक आबि गेल छलै, एक गोरा देलक हन आ तुरन्ते एकरा हम दऽ देलियै हन। हे भगवान, जब इंसान के समय खराब होइ छै तऽ हर आदमी साथ छोड़ि दै छै, एतऽ तक कि अपनो आदमी पराया भऽ जाइ छै। आइ हमर दिन खराब भेल, गाँवमे केकरासँ नहि मदद मांगैके लेल गेलहुँ, लेकिन कोइ आदमी मदद करैके लेल तैयार नहि भेल। अब कोना हमर घर परिवार चलतै ताहिके चिन्तामे डूबल रहै छी हर हमेशा। अब चिंता में रहे के कोनो जरूरी नहीं है, बुझलो? अरे काम छूट गेलै तऽ की भऽ गेलै? आँय काम छूटि गेलै तऽ की भऽ गेलै? आँय अहाँके लिए कुछो नहि भेल, लेकिन हमरा लिए बहुत बड़का पहाड़ टूटि गेल। अरे मान लिए, मान लिए कि अहीं पर घर दुआर चलै छलै हँ, ताहि दुआरे अहाँके टेंशन भऽ रहल यऽ, लेकिन एगो रास्ता नहि बंद भेलै। आ जब एक रास्ता बंद हो इंसान के कमाए के तऽ दोसर रास्ता खुलि जाइ छै। आँय आब बात करै छी अहाँ। अहाँके कहैके मतलब की? हमर कहऽके मतलब हम झुनालाल बाबू तऽ गेल छलियै। अहाँ? हाँ, आ हुनकासँ 10,000 रुपया कर्ज लऽ लियै हँ। हे भगवान, ई कर्जा के कहलक आनै लए? आँय अरे फिर हमरा अहाँ तऽ जानिते छियै कि हमरा काम धंधा सबटा छूटि गेल, हम कतऽ से कमा के ओकरा हम पैसा सधेबै? ओ बात हम जानै छियै, लेकिन हाथ पे हाथ धरलासँ तऽ कुछ नहि होयवला छै। होतै कुछो, जब तक हाथ पैर नहि चलेबै, कुछो करबै नहि, तब तक होयवला है कुछो? कोनो समस्या के हल किया होत? उठेलियै अहाँ कर्जा? किया उठेलियै? हमर बात पहिले अहाँ सुनऽ। भले हम भूखे मरि जायब से बसैत, लेकिन कर्जा महाजन लोक नहि उठाबैके चाही। कैला भूखे मरबै? किया मरबै भूखे? ई खाय पिए दुआरे अहाँ कर्जा महाजन उठेबै? आँय कहू तऽ। देखू, हम कर्जा महाजन एहि दुआरे उठेलियै कियाकि हमरा सिलाइ कटाइ अबैए, तऽ हम सोचलियै यऽ एगो मशीन लऽ कऽ और अपने घरमे बैठाबी, ओहिसँ सिलाइ कटाइ कऽ कऽ अपन दिन गुजर बसर करू। अहाँके ई विचार यऽ कि मशीन लू? हाँ, हमर विचार यऽ ई कि तऽ मशीन लू, अही अही लऽ अपना घरेमे बैठाबू आ गाँव घरके लोकके, मोहल्ला सबके लोकके कपड़ा लत्ता सी सी के अपन दू, ओहिसँ 2 पैसा के आमदनी होतै आ धीरे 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 कनि पैसा होतै अपना लग बेसी तऽ अहाँके एगो दोकान खोलि देब चाहे की। ई तऽ बहुत नीक सोच यऽ अहाँके, बहुत नीक सोच यऽ, बढ़िआँ केलहुँ। अरे अखने के अखने चलू आ मशीन खरीद के आनि दै छी, आ तकर बाद अहाँ सिलाइ कटाइ करब अहाँ घर पर बैस के। हमरो हेतै तऽ कतहु कतहु जाके, नहि हेतै तऽ कोनो मालिके दिगरमे खटि के 2-4 रुपैआ देतै। दुनू प्राणी मशीन नहि चलायब, हम सिलाइ करबै, अहाँ तुरपै करब। सही बात हम सब कहलियै। करब, ठीक? आ इएह पैसा के एक एकटा के रुपैआ जमा कऽ कऽ आ एगो हम चाहिए के दोकान खोलि लेब। एनाहिते जेना अहाँ छली बैठल मायूस भऽ कऽ, एनाहिते लोक सब बैठ रहै है। आँय जे कोनो काम छूटल नहि कि हाथ पे हाथ धऽ कऽ बैठ रहल। अरे हाथ पे हाथ धऽ कऽ बैठला से की होतै? जब तक सोचबै नहि, जब तक हाथ पैर नहि लारबै, तब तक कुछो नहि होयवला है। एगो रास्ता बंद होय है तऽ भगवान सैकड़ो रास्ता खोलि दै छथिन, बुझलहुँ? सही बात तऽ कहलियै। झूठो के बैसल छला, चिंता में डूबल छला। चलू फिलहाल मशीन कीन कऽ आबै छी। चलू चलू, अखन तक अखन ते चलू, अखन के अखन मशीन खरीदै छी अहाँके, चलू। से दाय गे दाय, तते नहि लगन भऽ गेलै हन से हम ब्लाउज सिबेला एते टेलर वाली सबके दै छियै, कोइ नहि गछैए। आ हमरा भाइके मटकोर है, अगर हमरा ई ब्लाउज नहि सिएबै तऽ केना जेबै हम, की पहिरबै से नहि जानि। राघव बौआ यौ। भौजी। हाँ कहलहुँ कि ठीक छै। कनि चौक पर हमरा बाइक से छोड़ि दिअ ने, ब्लाउज सियाबै ला। की कहै छी, गाँवमे कोइ गछेबे नहि करै छै, तऽ कहलियै आइये टेलरमे भौजी। दऽ दितियै। हाँ चौक पर किया जेबै? जब अपने गाँव में मशीन आबि गेल छै, चौक पर की करे जेबै? कतऽ सिबै यौ? लए। चूनालाल नहि ये? हाँ। हुनके कनिया के देखलियै दुनू गोटे दुनू प्राणी लऽ के मशीन आइए एलखिन हन। ओ चूनालाल के हाँ, हम कनिया अपने देखलियै ने। मशीन खरीदलखिन? हाँ भौजी। बुझियौ तहन तऽ ई नीक बात छै। अहाँ देखलियै लऽ जाय? अरे भौजी, हमरा भैया विश्वास अहाँके। तहन हमरा दूर जाके कोन जरूरी आब छै? कतहु नहि जायके छै अहाँके। ओते किया नहि हम सिलवाबा, वैसे भी हमर सहेली छै। आ पता है, दिनो में जे गेल छलियै मंदिर तऽ मिलल छलखिन हन मंदिर में, जे छै दुनू गोरा साथे पूजा केलियन। आ हमरो नहि पुछबो केलियै की भैया मिठाई सब नहि खुएबह? कुछो नहि देखलियै, दुनू प्राणी एकदम जाइत। चलू खुशी के बात है। कहै छै कि एते चुनालाल बौआ के काम छूटि गेल छलै, मंदिर में ओते सही बेचारी बात। के गारा बकोर लगै छलै। आ बेचारा के ओहो से तऽ 2 पाइ एतै भौजी। सही बात। नहि। कहै छै आदमी के तरक्की करऽ भगवान महादेव कृपा केलखिन अरे होत बा, जे अपन मेहनत लऽ करे वाला लेलखिन के हन। हमेशा की सही करै बात छै। बेचारी अपन कहै छै जकरे हुनर रहै छै सेहे ने हाँ करै भौजी, छै। सही बात छै, सब अपना थोड़ी मेहनत कऽ पबै छै। बदलै। ठीक छै बौआ। ठीक छै भौजी तऽ। हाँ हाँ बुझै तऽ बढ़िया भेलै कि गाँवे में टेलर खुलि गेल, अब चौक पर जाय के कोन जरूरी। हमरा आंगना में लक्ष्मी जी एलखुन सिलाई मशीन घर लेलियै ना। हमरा आंगना में लक्ष्मी जी एलखुन सिलाई मशीन घर लेलियै ना। सिलाई मशीन घर लेलियै ना। हो बाबा विश्वकर्मा घर एलखुन ना। हमरा आंगना में लक्ष्मी जी एलखुन सिलाई मशीन घर लेलियै ना। हमरा आंगना में लक्ष्मी जी एलखुन सिलाई मशीन घर लेलियै ना। जल्दी से धड़ाक सन यहाँ आप धड़धड़ा दियो, पहले टीका धड़धड़ा लगाओ, दियो। पहले टीका लगाओ वहाँ। हाँ हाँ। ये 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 टीका टीका हाँ लगा। हाँ हाँ भेलै? हाँ हाँ लगा देलियै? हाँ एकदम धड़धड़ा दियो, धड़धड़ा दियो। ये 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 बहुत जल्दी अपना सब तरक्की करबै ये। और देखी ये यहाँ गेलौ साया सब सीसी देबै लोक सबके तऽ रुपैआ जमा कऽ कऽ आ धड़ाक सन देखबै तुरते चाय के दोकान हम खोलि लेबै। एकदम सही। हाँ, हाँ। देरी नहीं करे के छै, कियाकि हम कन्या जी का दिन रात मेहनत करबे, पैसा इकट्ठा करबे। हाँ। हम तऽ हदासे भऽ गेल छलहुँ। आइया। आब हमरा कोन रास्ता या नहि या, आब हम की करू नहि करू, हमरा तऽ किया तऽ काम धंधा छूटि गेल ताहिके लागि। जब तक घर वाले दूसरे के साथ बंटते ओतऽ भेला आधा हदास होय के कोन बात छै? आँय? सही बात कहलियै, तें यहाँ छलहुँ साथ, तें हमहूँ आब एकदम देखियौ आब आबि के हमरा मनमे खुशी आयल कि हमर कन्या सिलाइ कटाइ करतै आ हम एम्हर काम धंधामे लागल रहबै, दनदनाइत रहबै की? बिल्कुल। हाँ ये हे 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 भऽ गेलै। हाँ। अच्छा ये चरपटी वाली कनिया दीदी। हाँ। अरे ई एलखिन। पहला अरे बोनी बाप। हम कर रहली अरे हन। तो ई के नहि तऽ कथी भौजी। लगेलियै कपड़ा से? मतलब ब्लाउज जे छै हमरा सिलवावे के छै, हमरा भाय के शादी छै ना। अच्छा। तऽ हम जाइ छलियै सिलाई मशीन तर, मतलब गाँव घर में तऽ एते अखन बुझियौ हाँ। तते नहि लगन के जे छै टेलर वाली सब तबाह छै, लेकिन हम चौक तरफ जाइ छलियै, लेकिन राघव बौआ नहि यऽ हाँ। उ कहलखिन, रास्ता में मिललखिन, कहलियै जे बौआ कनि हमरा बैग से छोड़ि दे। कहलखिन भौजी कतऽ जाइ छी? चुनालाल भैया के कनिया जे छै मशीन लेलकै। बाप रे हमरा तऽ सुने के, लेकिन एगो देखियौ। बात छै, मिठाई हमरा नहि खिएल। अरे बाप रे अरे बाप। कोई बात नहीं, मिठाई के बात तऽ मिठाई खियाई देबै आइ ने काल्हि। अरे अखन तऽ देखियौ भौजी अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद के हे देखियौ आई मशीन लऽ लेलियै हन, बड मन खुश। मिठाइयो बहुत जल्दी अहाँ सबके खिया। ई बैठत ना। हाँ। बैठत ना। एगो बात ये पता छन? हाँ। देखलखिन ना जब हमर घर वाला के काम काज छूट गेलै तऽ ई बहुते हदास भऽ गेलखिन कि हमर काज छूटि गेल, आब कोना के घर परिवार चलत। हदास भऽ कऽ बैठल छलखिन घर में। हम मायूस भऽ कहलियै, कऽ। तें ने हम कहली। आ तऽ हम की केलियै, जाकऽ झुनल बाबू ओतऽ आ हुनका से 10,000 रुपया कर्ज लेलियै। हम कर्ज लऽ कऽ हम मशीन खरीद के ललियै ताकि एहिसँ 2 गो रुपया के आमदनी हमरा घर में होत आ कोनो दिक्कत नहि होत। बहुत नीक अहाँ सोचलियै। अरे कर्जा छै की भऽ गेलै, एहि मशीन से कमेबै, हुनकर कर्जा सधा देबै, आगे दिन जे छै तरक्की करब, बौआ किछु खोलि लेथिन आ हम मशीन। हाँ हाँ सोचने छियै एगो चाय के दोकान हम खोलि लेबै चौक पर। बात छीन लेलियै अहाँ यौ चुनालाल बौआ। देखियौ महादेव जे छथिन अपन भक्त के परीक्षा लै छथिन, लेकिन जे छै एते देर परीक्षा नहि लै छथिन, जरूर सुनै छथिन। और देखियौ बाबा अहाँके प्रसन्न भेलखिन आ देखियौ या मशीन आबि गेलखिन। अरे कोनो बहाने कर्जे भेलै पर एलै तऽ सही लक्ष्मी घर। सही बात कहलियै, भोला बाबा के घर में देर छै अंधेर नहि छै। आइ देखियौ हुनके कृपा से आइ सिलाई मशीन सिलाई हमर मशीन कनिया लेलियै। हो बाबा एहि तरह सब मुराद सब भक्त के मुराद पूरा करैत रहिए। अच्छा ओ सब तऽ ठीक छै, लेकिन ब्लाउज केहन सी देबै, डिजाइन वाला किया? अरे टिप टॉप वाला भौजी के सी दीजिए। दीदी। हाँ। दीदी सुन तो ना, पछाड़ी में खिड़की वाला सी दिया, भैया बंद करत रहतन। दूर जाओ अहाँ के छी ना। खिड़की के हम खोल देबन तऽ भैया लगबैत रहतन। हाँ हाँ सी दीजिए, वही वही ठीक रहेगा। बात कहै छी। अच्छा ठीक छै। ये सुनू ना, अतऽ जे खिड़की खुलल रहे ये दुनू पर उ वाला सी देबै यहाँ। यो हम अहाँके घर नजर आबै छी जे सब जगह हमरा खिड़की खोलि देबै, बुझियौ बुझियौ कहलहुँ। अच्छा नीक से सी देबै आ पीछे में जे छै हुक दऽ देबै, ब्लाउज के पीछे वाला हुक दऽ देबै, बढ़िया से एकदम फिटिंग आबि जाए। जेहने ये कहलखिन ये ओहने कतौ सी कऽ जेबै देबै। की? अरे बा हमर बियाह के शादी जेबै। छै यौ। अच्छा बियाह के शादी है किसने के? दोसर का से आके सही बात सही बात। अच्छा तैयो अगर जे हमर भाय हमर से रहते त ई यहाँ लंग थोड़े आबी इहो न अपना भाय लंग रहते। एकदम सही बात, एकदम सही बात। सही नहि कहैया? अहाँ जे गरियाबै छी, अहाँके गारि देवला या? अच्छा की कहलिए करबै, हंसी मजाक तऽ जिंदगी में चलते रहै छै। जे ने कहलखिन ओने के सी कहीं घरे पहुंचा देबै। हाँ, ठीक छै, ठीक छै। आ पैसा जे छै हम अखन लऽ कऽ नहि, हम भेजवा देब पैसा। अरे जहिया ब्लाउज सी कऽ देबन तहिया देथिन, ठीक छै? ठीक छै, चलै छी। करू खूब तरक्की करू आर दुनू प्राणी मिल हिनका के सबके आशीर्वाद रहते, महादेव के आशीर्वाद रहते तऽ हम जरूर अरे तरक्की जरूर, करबै। जरूर। अरे कहिया कि अहाँ जल्दिए सन सीख के देब आ नहि तऽ भौजी अपने काल्हि आ खुना लऽ डोरी देथिन। जे छै कनि नमहर देबै, तिरपल वाला दऽ देबै। चलै छी। अच्छा ठीक छै, एगो काम की? कहली कहू, कि कहू। अब तऽ साँझ पड़ि गेलै, खाना पीना जाइ छी बना लै छी कनि पहिले। तऽ खाना पीना के तैयारी करबै नहि? हाँ, केना करबै? जाओ पहिले राशन के दुकान कुछ सामान लेने आओ। अच्छा, हम एम्हर जाइ छी राशन दोकान सामान आनै लए राशन के, अहाँ एम्हर तैयारी करू। अच्छा ठीक। चूल्हा तुल्हा पजारि के राखू, हम तुरते एलहुँ। अच्छा ठीक छै। हाँ। जाओ, हम बना लै छी चूल्हा। हे, जल्दी ये, हम आबि रहल छी। अहाँ जल्दी आउ, अहाँ बाहर जा रहल छी, जल्दी चलि आउ। ए चुनलबा। हाँ मालिक। हमर सुन। कहलो मालिक, गोर लगै छी। निके रह। तोहर बहू पाइ लेलको से कहिया देतौ? मालिक, अरे अखन तऽ मशीन लेबे केलिए हन, किछु दिन चलबै दियौ हमरा कनिया के मशीन। हाँ। पाइ जमा कऽ कऽ आ तकर बाद अहाँके एकहकटा रुपया हम दऽ देब। टाइम लेने छलै 1 महीना के। हाँ। आँय? मालिक, महीनो लागै दियौ ने, इएह महीना के अंदर में अहाँके हम दऽ देब ने, कनि टाइम दियौ मालिक। देखियौ, टाइम के बात नहि छै, ब्याज बड चलै छै, चक्रवृद्धि चलै छै ब्याज। चक्रवृद्धि ब्याज हमरो बुझै छियै मालिक, लेकिन एते जे अगुता जेबै जल्दिए तहन केना हेतै मालिक? गरीब आदमी कतऽसँ दऽ पायत? तऽ हमरो एगो एक जगह काम छै तऽ ओहिमे देबै तब ने हमरो फायदा बुझेतै, होइ छै टाइम के। मालिक, जनैते सम्मेल लेलक हमर कनिया तनैते हम दऽ देब अहाँके। और कुछो एक तऽ मालिक, हम तऽ लेबे नहि करितहुँ कर्जा महाजन, हमरा लैके शौख नहि छल कर्जा महाजन। ओ तऽ मालिक हमर काम छुटि गेल ताहिके लैके कनि मजबूर भऽ गेलहुँ, तें आयल छल हमर कनिया। तोरे नाम पर हम पैसो देलियै। अच्छा। बहू के नाम पर नहि देलहुँ पैसा, महिला नाम से हम दैते नहि रहै छी जनता। से तऽ हमरा पता है मालिक। तेहन खिस्सा सब कहलकौ से हद से भारी, तें तोरा नाम पर हम दो। से तऽ कहलक हमरा कनिया हमर। तोहर बहू नहि देतौ पैसा तऽ तोरा से जरूर हम उसैल लेबो। हाँ मालिक, एते धरफड़ेबै तऽ केना हेतै? एकदम जेना होइ छै तेना हम धुनि देबो तोरा, तू नहि देबही टाइम टेबुल तऽ। हे, हम टाइम टेबुल दऽ देब ना, दऽ देब, खाली समय दियौ अहाँ मालिक। हम केना दऽ देबही? एते दिन से के कमाई पर ध्यान नहि दै छली, आब कते तू ध्यान देबही? जे फैक्ट्री में काम करै छलियै ने, ओहि फैक्ट्री में एहन मशीन चलि एलै, हमर सबके तऽ कोनो मोजरे नहि छै, हमर सबके जरूरिए नहि छै ओहि फैक्ट्रीमे। कम से कम हमरा साथे साथे कते मजदूर ओन्ने ओहिमे काम करै छलै, सबके हटा देलकै ओहिमे से। आब कहियौ मालिक, गरीब आदमी कतऽ जाके रहतै? आँय, अहें कहियौ। से तऽ कोनो चीज तऽ सोचैए पड़ै छै। नहि, अगर ओना पैसा सधायब तऽ अहाँ लग नौकरी कऽ कऽ हम पैसा सधा देब, जएह नोरपन करेबै सएह हम करै लए तैयार रहब। आओर कुछो नहि? ठीक छौ तऽ। तऽ चलै छी मालिक, राशन लए गेल छलियै एखन तऽ दोकान। राशन लए? हँ, नहि छलै ताहि दुआरे। चलै छी मालिक। ठीक छै, ठीक छै। गोर लगै छी। टाइम तऽ लेलक, आब देखबै भाई कि दैया कि नहि दैया। दाय गे दाय, बड़ा टेंशन छल हमरा ब्लाउज सिबे के। अगर जे नहि सियाबी ती तऽ केना हम नैहर जैती? हमरा तऽ कुछो समझमे नहि आबैए, लेकिन टेंशन दूर भऽ गेल एहिसँ। कह गे दाय, गे दाय, ई कोन मर्दाबा लागै छै? एकरा तऽ कहियो हम गामोमे नहि देखलियै आ नहि चिन्है छियै। के छै ई? नशेरी गजेरी लागै छै जानु। गे माय, गे माय, एकर तऽ पूरा चेहरा देख कऽ हमरा डरो लागैए, पता नहि केहन लागै छै, डरावना जकाँ केहन तेहन छै। पर छै के ई? पूछू कि नहि पूछू? हमरा तऽ डरो होइए, लेकिन पूछै छी। कहला कि के छियै अहाँ? आइ गाँवमे तऽ नहि अहाँ नजर आ रहलियै हँ। कोई भी, इससे तेरे को कोई मतलब? तेरे को कोई मतलब? गीता, एकर बोली तऽ टेरपाना जकाँ लागै छै। अरे मतलब नहि, कहलहुँ कि गाँवमे केकरो कुटुम्ब छियै की? अरे किसी का भी कुछ नहीं हूँ, तू निकलना इधर से। गीता, गीता, हमरा तऽ बुझाइए कि नसेरी गजेरी सब चर से गाँजा सूंघे वाला सब लागै छै। खैर हमरा ओहिसँ किया जाइ छी हम। आज किधर हाथ मारू समझ नहीं आ रहा है। ए, पर जो भी हो हाथ तो इसी मोहल्ले में मारूंगा। कितना सन्नाटा है ये मोहल्ला, आज इधर ही हाथ मारूंगा। कहलो केहन लागल खाना के स्वाद? आय? वाह, बड़े सुंदर, बड़े बढ़िया लागल। आ, कतबो नीक है तऽ आइ ओही टा खेबै। किया अहाँ? अरे अहाँके पता नहीं हम शिवरात्रि केने छी से? जा जा जा। हाँ? तब बिसरि गेली। एके बेर काल्हि खेबै हम, ओहो भिनसरे उठि कऽ पूजा पाठ कऽ कऽ नहा सोना के तकर बाद न खाना खेबै। हाँ। हे, सवेरे उठ जाओ अहाँ। अरे हाँ, हर एगो बात पता या, आइ सिलाई में हम कते पैसा कमेलियै? कते? हाँ, 350 रुपया। 350? हाँ, 2-3 गो ब्लाउज सिलिए, साया सिलिए, साड़ी में फॉल्स लगलिए, 350 रुपया कमेलिए। वाह, आइ पहला दिन एले मशीन आ 350 रुपया के कमाई भ गेली। हाँ, और ओ दीदी के ब्लाउज सब है, साया सब दऽ गेलखिन। हाँ, और फिर हम सी देबै काल्हि, हुनकर कपड़ा सी देबै, कियाकि ओ भाई के बियाह में जेथिन ना। हाँ हाँ हाँ। ताहि दुआरे। अच्छा, तब अहाँ खाउ, बिछान तिछान झाड़ि लै छी किया। आ हे, काल्हि खुना अहाँ के खाना हम ही बना देब। अच्छा। अहाँ सहल रहबै। दूर जाओ। जा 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 जा, देखो। अहाँ खा के हम बिछान झाड़ै छी किया। जाओ। बिछाना सब झाड़ि दै छी। बढ़िया से झाड़ ले। ये देखी मशीन के हम झाँप दै छी, केना के उघारे छोड़ि दिए। आय लक्ष्मीनिया मशीन, हम तोरा झाँपि दै छियौ, आब तोरा चलेबौ काल्हि। हाँ, काल्हि से चलेबौ आब तोरा, तू रहता ना। हम जाइ छियै बिछान तिछान कर लेला घर में। जल्दी आबि जा, हम बिछान कऽ लै छी घर में, बुझलौ? हाँ, तो जल्दी से आबि जाओ। बिस्तर लागि गेलै ये? हाँ, लागि गेलै। हम उ खाना खा लेलहुँ। के बात बंद करियै। हाँ, कहलहुँ मशीन के झाँपि देने छलियै ना? हाँ, अहाँ ओम्हर सब कुछ चूल्हा लग झाँपि देलियै ना? हाँ, ओम्हरो हम झाँपि के एलहुँ। अच्छा ठीक है, तो सुन, ओने तो हमरा थकान से लग गया सहल चलू बुझा, ताहि दुआरे कि किया थकान से बड लगे है न बुझा। पहिला दिन जब मशीन चलेलियै हन ना बेसी दिन के बाद, ताहि दुआरे। हाँ, सही ताहि दुआरे बात। ओना देह में बुझाइत होते ना। खैर कोई बात नहीं, भगवान भगवती के कृपा से निके निके सब कुछ भऽ गेलै। आब मशीनो खरीदा गेलै। अगर ओहि से रोड भगवती चाहते तऽ जरूरे अपना सब तरक्की करबै ये। और नहीं तऽ की, ओहो लक्ष्मीनिया मशीन खरीदा गेलै, देखबी इएह मशीन से हम कते पैसा कमेबै। हाँ। पूछ पड़े है, सब कोई सुति रहले। आब हाथ साफ करबै, लेकिन एहि घर में कथी लऽ जेबै? घर में से उ कथी झाँपल है? आरो तोरी बहिनी, आ कैंचियो लऽ जेबै। यार, मैं आ, कोई उठलो ना। आ निकलि गेलै खम्भा के दाम। आइ राति मूड बनतै, भाग जल्दी। ये ये, उठू ना, उठू ना। अरे या, अहाँ पारण नहीं करबै की? शिवराति के पारण नहीं करबै? उठू ना, सबेर सकाल खाना पीना बना लिया। अब भौजी दे दऽ गेल छल ब्लाउज, ओकरो सिए के या ना अहाँके। सही बात यौ, बुझा हमरा कपड़ा तऽ सब सिए के है और सबेर सकाल खाना सेहो बनबे के, कियाकि सहल चलो शिवराति के पारण हमरा करे के है। बुझो खाना पीना बना के नहायब सोनायब, भोला के पूजा करब। कह केना सुता गेलै, कते टाइम भेल होतै यौ? हट हट, जाय दो हमरा। जाउ ना, टाइम नहीं होते, जाउ। हट, कह केना आँखि नहि खुललै हमर। घरे में छी हम पड़ल। हाँ। रहू घरे में। गिदाई गिदाई चाची, सबसे पहले हम लक्ष्मीनिया के घर लगबे। हाँ गे माय गे, हमर मशीन लक्ष्मीनिया कहाँ गेलै? ये ना गिरल किया है? हम मशीन कहाँ गेलै? हे भगवान, ये हम की देखे छियै, की देखे छियै? हैया सुनै छियै, हैया हो की भेल? ये देखिए ना, अपन मशीन लक्ष्मीनिया नहीं है। अपन मशीन लक्ष्मीनिया नहीं है? नहीं, देखियो ना कनी, हैया है। नहीं है ना, ते गिरल पड़ल छलै। मरबै, एहिमे से मशीन के लऽ के चलि गेलै तऽ। अयो, की भेलै मशीन? बुझू नीक से झाँपने चलिए ने जाय। ये यहाँ लगे तऽ झाँपने छलियै हम। तो ये तो से मशीन के लऽ के भागि गेलै। अरे भगवान, के लऽ के आखिर गेलै ये तो से मशीन? यो हम ते मशीन के राख के झाँप के गेल रही है, देखियो तो आय अगर कतऽ चलि गेलै मशीन? हे भगवान, सब सत्यानाश भऽ गेल, सब सत्यानाश भऽ गेल। कते कर्जा पे हम लऽ कऽ ई मशीन लेलहुँ ताकि एहि मशीन से 2 गो रुपैआ के आमदनी हैत, आ से केकरा की भेल से हमर सबके मुँह के हार छीन के चलि गेल। यो अब केना होतै? हम तऽ यो मशीन कोई लऽ के चलि गेलै, आब केना के कतऽ से 2 रुपया के आमदनी होतै? केना के घर दुआर चलतै? और घर दुआर तऽ घर दुआर, जिनका से कर्जा लेने छियै हुनकर कर्जा कोना सधेबै? केना कर्जा सधेबै? हे भगवान, सब दुख गरीब भगवान गरीबे सबके सब बचा, सब दुख गरीबे सबके दै छ। एक हमर जे रोजगार लागल छै, जे काज लागल छै, उ छूटि गेल, उ छूटि गेल। तकर बाद मशीन लेलहुँ, ओहो लऽ के गेल के चलि गेल। आब कतऽ केना घर परिवार चलतै? कतऽ से महाजन वाला के देबै? हे बाबा भोलेनाथ, हम तो तोहर पावन करने चले, तोहर व्रत में चलिया, तब हमरा साथे एना किया करे छ? किया हमें सब दुख दे छ? किया? कोना करब अब? कोना के की करब हम? भोरे भोरे उठलू हन आ प्रेम से चारल छी तगेदा में लऽ लैया पाय आ दैत ने रहैया जल्दी। कै जगह गेलू हन तऽ देबे नहि केलक पैसा। अब जा रहल छै चुना लाल बाप, ओहो भाई के लेने या पाय। ओकरो जाइ छै आ कहबै पैसा दैये आ नहि देतै तब ओकरा हम बतेबै। तना ने एक महीनाके टाइम तऽ लेने यऽ, मगर टाइम तऽ पुरि गेलै। ओकरा जाइ छै झाड़बै तते से हद से बाजू। लै बेरमे तऽ लऽ लेलक आ दै बेरमे टाइम टेबुल नहि पहुँचेलक। टाइमो बीत गेलै, अखन तक नहि हमरा पहुँचेलक। नहि तऽ लै छै तऽ नहि तऽ भाइके दैयो दे, तब ने बुझबै भाइके फेर ओकरा दैके मौका रहत। आ से नहि हमरा दै लए आयल होल, एको बेर नहि पुछलक। कहलहुँ कथी लए आब चिन्ता करै छी अहाँ? नहि चिन्ता करू। चिन्ता केला से मशीन वापस चलि आयत की? आँय, अरे हम छी ने जिंदा, अहाँके फेर से कमा खटा के फेर एगो नया मशीन अहाँके खरीद देब। नहि घबराउ। ओ नहीं तो 24 घंटा के यहाँ सहल छी। जाओ, उठ के जाओ, पारन तारन कऽ लिअ अहाँ, जाओ। की पारण करू? नहीं हम करबे पारण। हमरा तऽ ई पूजा पाठ पर से विश्वास उठि गेल, विश्वास उठि गेल। एहि कलयुग में ना जते जे पूजा पाठ करे है ओकरा ओते कष्ट होइ छै ओते। सब दिन सब महादेव जी के पूजा करे दियल कि हमर दिन सुदिन होता, लेकिन नहीं, एहन कुछो नहीं होइ छै। सब ढोंग छै। भगवान एहि दुनिया में छेबे नहीं छै, नहीं छथिन भगवान, नहीं छथिन। ताहि दुआरे आइ के बाद हम पूजा पाठ नहीं करबै, नहीं करबै पूजा पाठ हम। रह दियौ, नहीं करबै पारन तारन। कथी हम सब विश्वास के साथ सब दिन से पूजा पाठ करैत एलहुँ महादेव जी के, आ से आइ हुनकर व्रत में छी, हम कहि रहल छी किया? देखो तऽ चारों तरफ से संकट ही संकट। अहाँके काज छूटि गेल, दोसर तरफ चाहली एगो मशीन लऽ लै छी, सिलाई कटाई कऽ कऽ अपन दिन दुनिया चलायब। लेकिन ओहो मशीन चोरी भऽ गेल, ओहो मशीन चोरी। आँय, हम की करू हम? ताहि दुआरे एहिके बाद हम कोनो पूजा पाठ नहि करबै, कोनो पूजा पाठ नहि। जहिना होतै तहिना रहबै, लेकिन कोनो पूजा पाठ नहि करबै। आब भाग। रे चुना ललवा, रे चुना ललवा, सुनै नहि छी? मालिक, पैसा लऽ लेलको तऽ पहुँचेबो केलको। बहुत लगै छी मालिक, की कहू मालिक अहाँके। एते कमाइ छी मशीन लऽ के रुपैआ, आ तब देल नहि पार लागै छौ। मालिक, कोन पैसा हम कमैये, कहाँ से कमैये? अरे मशीन देखियो मालिक, चोरी भऽ गेलै, कतऽ से हमर कनिया सिलाई कटाई करतै, कतऽ से? अब चोरी भऽ जा, किछु भऽ जाओ, हमरा पैसा दे, हमरा चाही पैसा। मालिक, अब एकाएक जे कहबै अहाँ हमरा पैसा देले, तऽ हम कतऽ से गरीब आदमी देब अहाँके? जेहो आहार छै सेहो चोरबा छीन लेलक। अब छीन लेलको तऽ ओकर मालिक हम छी की? आँय मालिक, देथुन, हिनका सामने हाथ जोड़े छी हम। हमरा की हाथ जोड़ब? हाथ जोड़ के कहै छी, बस कुछ दिन के मोहलत दऽ देथुन आरो हिनकर पैसा लौटा देखियौ, देबनि। आगे बड़ खराब है, घर में ताला मारब तो पता है के चलो नहीं रोड पर आबि गेल तऽ। नहीं मालिक, एक तो रोजी रोटी छीन गेल, ऊपर से घर में जब तरह मार देथिन तो फिर हम सब कहाँ जाके रहबे? एना नहीं करते, बस किछ दिन के मोहलत दऽ देथिन। सही बात बड़ कहै। से बड़ हम देब 24 घंटा के, 24 घंटा में हमरा देबै तहन तऽ ठीक छै, नहीं तऽ आगे बहुत खराब बात भऽ जायत। हम जा रहल छी, से कहि देलहुँ हम। हे भगवान, हम कहाँ से हिनकर पैसा देब, कहाँ से? चिंता नहीं करू वहाँ, अब जे करथू से अब महादेवे करथू, हुनके पर छोड़ दियो सबटा। कहली दोस्त, तू 100-200 के पाइप चुरा के एली, हम देखी 5-10 हजार के मशीन चुरा के एली रात में। दोस्त, एते महंगा मशीन कहाँ से हाथ में गेलो रे? ए, ई चूनापुर में से ले लिए चुरा कर। चूनापुर में से? हाँ। कोई मगर पार्टी के चोरली हन की? नहीं दोस्त, पार्टी बड़ा नहीं छलो, पार्टी छोटके छलो। दोस्त देख, अपन सबके की इरादा छै? अरे मत बरहा के, अमीर हा के लूटे के, गरीब हा के नय। त की करिए, रात में कतौ हाथे नहीं लगले तो वापस घर घूम के घर आवे छलिए तो रास्ता में देख लिए एगो घर, तो यहाँ घर में से मशीन साफ कर देलिए। अरे केकर घर आ केकर घर में से मशीन साफ के लिए हम? ई चुनालालबा के घर के मशीन है। चुनालालबा के घर के मशीन? आहा दोस्त, कते गलत काम के लिए। वो बेचारा कते गरीब आदमी है कर। अरे नौकरी करे छलै, ऊपर से ओकर नौकरियो छूटि गेलै, कतौ होके नहीं है कर। आ एगो मशीन के छलै ओकर आसरा, आ सेहो मशीन चोरा के लऽ एलही। देख दोस्त, अभी ओ केना जियत होतै? अरे ओ तऽ महादेव के पुजारी छै, अपनो सब महादेव के पुजारी छियै। अरे एगो महादेव के पुजारी होके आ एगो महादेव के पुजारी के घर में चोरी कऽ लेलही, ई नीक हेतै दोस्त? नीक भेलै? नहीं नीक भेलै दोस्त, नहीं नीक भेलै। तू साफ साफ कही ना, तू 100-200 के पाइप चोरी हमर ते महंगे सामान चोरी ते तू जरे छी। जोरे के बात नहीं छै। अरे अपना सब चोर जरूर छियै, मगर कोनो गरीब के अपना सब सताबै नहीं छियै, कोनो गरीब के नहीं सताबै छियै दोस्त। मालूम हो चूनालाल के कनिया कर्जा उठा के आई मशीन खरीद लऽ के छै, आ ई जे मशीन चोरा के लऽ एलही, कते ओकरा पर बीते हेतै? हमरा किछ नहीं सोचे के है, हमरा बस अतबे पता है कि मशीन बेचबै आ होली धूमधाम से मनेबै। दोस्त, होली के टेंशन नहीं ले। अरे होली में हम अपना तरफ से खर्चा करबो, हम पार्टी देबो, धूमधाम से होली मनेबै। मगर दोस्त, जकर मशीन लऽ के एली है ना चूनालाल के, ई मशीन वापस कऽ दियौ। चलू ना, उठू ना, चलू ना, पारण कऽ लिअ ना अहाँ। अरे कते दिन अहाँ उपास रहबै? ओ मशीन के बेथे अहाँ अन्न पानि त्यागि देबै, ओहिसे घूमि के चलि आयत ओ मशीन। आँय। अरे घूम के तो नहीं हेतै, लेकिन पता है माता जिया के मन नहीं करे, आब जिया के मन नहीं करे कनिको। फेर देखू, एहन बात नहीं बाजू। अरे एगो मशीन के ले जाय दियौ, हम ठानि लेलहुँ हन आब कि हम परदेश चलि जायब। परदेश? हाँ, आ एगो के बदला दूगो मशीन अहाँके हम खरीद के देब। अरे ई अहाँ की बाजि रहल छी? सही बात बाजि रहल छी। होली में लोग परदेश से घर आवे है, होली के समय में अहाँ परदेश जेबै? अहाँ की भऽ गेलै? अरे होलियो त्योहार ओकरे लिए है जकरा पास दूगो रुपैआ छै, आ जकरा पास पाइए कौड़ी नहि रहतै ओ होली मना के की करतै? से तऽ बात सही छै अहाँके। तऽ ताहि दुआरे हम ठानि लेलहुँ हन कि हम आब परदेश चलि जायब। ओतऽ से कमा कमा के हम अहाँके रुपैआ भेजब आ एगो के बदला दूगो मशीन अहाँ खरीदे लेब, बुझलहुँ? चल चल उठू, खाना पीना बना ली, जाओ चल चल, नहीं घबरा, की भऽ गेलै, छोड़ू हटाउ। यौ की ओ यौ मशीन गे माय गे, यौ ई मशीन अपने मशीन छै यौ, अपन मशीन। हाँ देखे ना, ई सब महादेव के कृपा छथि, हुनके कृपा से आई अहाँ के चोरायल मशीन घर वापस चलि आयल। महादेव ई नहीं चाहे छथुन कि अपना भक्त के कनाबी। ई तऽ यहाँ से जाचना लेलखुन महादेव कि एहि जाचना में ठहर सकै छै कि नहीं ठहर सकै छै, आ जे ई जाचना में ठहर जाए उएह सच्चा भक्त होइ छै महादेव के। आइ देखियौ कते अहाँ अथी भऽ गेल छलियै से हमर मशीन चोरी भऽ गेल, आब की हैत नहीं हैत। आइ देखियौ हुनके चमत्कार से आबि गेल ना घर वापस मशीन। ताहि दुआरे इंसान के कखनो निराश नहीं हेबाक चाही, महादेव पर भरोसा रखबाक चाही। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, आइ देखियौ हमरा घर में मशीन चोरी भऽ गेल छलै, हमर कन्या कते निराश भऽ गेल छलखिन आँय, लेकिन हमरा सबके महादेव पर भरोसा छल, महादेव जरूर कष्ट निवारथिन। आइ देखियौ चोरायल मशीन घर वापस चलि एलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कखनो केहनो संकट आबै तऽ इंसान के कखनो निराश नहि हेबाक चाही, भगवान पर भरोसा रखबाक चाही, भगवान हर कष्ट के दूर कऽ दै छथुन।